लक्षचण्डी महायज्ञ जे छै से 1988 89के आसपास घोघडियामे जे छै से भेल रहथिन। आओर एतऽ दूटा यज्ञ छथिन, लक्षचण्डी महायज्ञ एवं अति विष्णु यज्ञ। तऽ ई लेकिन लक्षचण्डी महायज्ञ अति विष्णु यज्ञ जे छै से लगमा ब्रह्मचर्या आश्रमपर या मिथिला क्षेत्रमे एतऽ हमरा लगैए प्रथमे प्रथम भऽ रहल छथिन। एहि लऽ कऽ जे चण्डी सम्बन्धित जे भी कोनो यज्ञ होइ छथिन, तऽ मानि लिअ सतचण्डी भऽ गेलखिन, सहस्रचण्डी भऽ गेलखिन, अयुतचण्डी भऽ गेलखिन, लक्षचण्डी भऽ गेलखिन, तऽ लक्षचण्डी महायज्ञ जतेक चण्डी सम्बन्धित यज्ञ छथिन सब विस्तार यज्ञ, सबसँ पैघ यज्ञ लक्षचण्डी महायज्ञ छथिन। एहि यज्ञमे के सब आबि रहलखिन या चूँकि चर्चा बहुत रास चलै छै, खास कऽ बागेश्वर धाम सरकार अर्थात धीरेन्द्र कृष्ण शास्त्रीके बारेमे सेहो सौंसे चर्चा चलि रहल छै जे ओहो आबि रहलखिन। 11, 12, 13के प्रोग्राम निश्चित हुनकर ओ अपने ओ सब केलथि जे 11, 12, 13के हमसब प्रोग्राम देब। उपस्थित भऽ गेल छी लगमामे। जय मिथिला, स्वागत कऽ रहल छी जागो मैथिलमे। हम शिवम कुमार चौधरी एखन उपस्थित भऽ गेल छी लगमामे। हमरा पाछू अहाँके देखा रहल यऽ जे श्री श्री 108 श्री लक्ष्य चण्डी महायज्ञ एवं अति विष्णु यज्ञ जे होइवला छै तकर ई भवन बनल छै। एहिमे जे छै से हवन हेतै, एखन तैयारी जोर शोरसँ चलि रहल छै। हम सहयोगीके कहबनि जे एकबेर कैमराके जे छै से जूम कऽ कऽ अहाँके एहिठामके जे नजारा छै से देखा देता जे ई कतेक अद्भुत एहिठामक जे ई दृश्य छै जे हमरा सबके देखा रहल यऽ, ओ अहाँ सबके देखाबैके प्रयास कऽ रहल छी जे कतेक भव्य आओर विशाल ई जे छै से बनलैए आओर एहिके अन्दरमे जे छै से तमाम हवन सब हेतै। हालाँकि एहिठामका लऽ कऽ जे छै से बहुत रास चर्चा सेहो चलि रहल छै जे एहिठमा धीरेन्द्र कृष्ण शास्त्री जे अहाँके बागेश्वर धामके पीठाधीश जी महाराज छथि सेहो आबि रहलखिन यऽ। हालाँकि एहिपरमे जे छै से विभिन्न रङ्गके चर्चा हमरा सबके सुनऽके लेल भेट रहल यऽ जे मानि लिअ हुनका जे छै से जिला प्रशासनके द्वारा अनुमति नहि भेट रहल छनि, तऽ ताहि सब सबटा चीज प्रकारके जे बात सब हमरा सबके सामने आबि रहल यऽ। तऽ आइ हमसब एहि जगहपर पहुँचलहुँ या एहिठमा की केना सच्चाइ छै, की केना बातचीत छै, एक एकटा चीज अहाँ सबके देखाबैके कोशिश करै छी। कतेक तैयारी भेलैए आओर की सब बाँकी छै, किछु कारीगरो सब सङ्गे हमसब चलै छी, बातचीत करब आओर एक एकटा चीज अहाँ सबके देखाबै छी। ई जे हवन मण्डप बनि रहल छै ताहिके आगूमे एकटा बड़की टाके पोस्टर लागल छै। हम अहाँके पढ़िकऽ सुना दी एक एकटा चीज जे श्री श्री 108 श्री लक्ष्य चण्डी महायज्ञ एवं अति विष्णु यज्ञ 2025 दिनांक 1 मार्च 2025 सँ 16 मार्च 2025 तक जे छै से ई हवन चलैत रहतै। स्थान जगदीश नारायण ब्रह्मचर्य आश्रम, ग्राम पोस्ट लगमा, रामभद्रपुर थाना, सकतपुर जिला, दरभंगा, बिहार। आओर ई देख रहल छी एहिपर मे जे तमाम जे छै से महन्थ सब जे छै से तिनकर सबके जे छै से पूरा चर्चा देल छै। लेकिन ई बता दी, एहि दुआरे अहाँके देखा देलहुँ हँ जे 1 मार्चसँ एहिठमा जे छै से ई यज्ञ शुभारम्भ हेतै। हमसब चलै छी चारू कात। एखन हम सहयोगीके कहबनि जे धीरे धीरे आगू बढ़ैत रहथि आओर हमसब एक एकटा चीज अहाँके देखाबै छी जे एखन देख रहल छी जे एहिठमा ईंट सबसँ जोड़ा कऽ पूरा सुन्दर जकाँ जे छै से ई तैयार भेलैए आओर एखन मिट्टी बगलमे राखल छै जे एहि बगलसँ जे छै से आदमीके परिक्रमा करबाक लेल पूरा जे छै से तैयार कयल जेतै आओर ओ सभटा चीज हमसब देखाबै छी। चलै छी किछु अन्दर, अन्दरमे जे छै से काज सब चलै छै, ओहो सभटा चीज एक एकटा चीज अहाँके देखाबै छी। देख रहल छियै तैयारी कई प्रकारसँ चलि रहल छै। हमरा पाछू अहाँके देखाइत हैत जे एहिठमा 108 गो मूर्ति बनि रहल छै। अन्दर 108 गो हवन कुण्ड बनि रहल छै आओर बाहर 108 गो जे छै से मूर्ति बनि रहल छै। हमसब किछु प्रयास करै छी, किछु कार्यकर्ता सब कार्य जे काज सब कऽ रहल छथि हिनका सब सङ्गे बातचीत करबाक सेहो आओर की केना भऽ रहल छै तैयारी ताहि चीजके सेहो देखाबैके कोशिश करब। की नाम यऽ भैया? राधेश्याम पंडित। अहाँ सब कतऽसँ छियै? मधेपुर बाजारसँ। अच्छा, मधेपुर बाजारसँ। एहिठमा कएटा मूर्ति बनि रहल छै? 108 मूर्ति ई भव्य जगमे भऽ रहल है। मतलब कोन कोन मूर्ति सब बनि रहल छै एकटा अंदाजा? चारो युग के मूर्ति बनि रहल। चारू युग के? जी। तैयार भऽ जेतै। आब तऽ मानि लिअ समयो लगचिया गेल छै। ई शंका बुझाइए अहाँके? शंका तऽ नहि बुझै, देखियौ अहाँ सब भिड़ल छियै, राति दिन काज कऽ रहल छियै, तऽ ओ सम्पन्न तऽ हेबे करतै। जरूर, जरूर। ओ तऽ मानि लिअ पूरा, लेकिन कै हिसाबसँ तैयारी चलि रहल छै? बड़ा एकदम मन लगा कऽ तैयारी होइ छै, जोर शोरसँ तैयारी भऽ रहल छै। समय तक भऽ जेतै, दिन राति मिला कऽ। जी जी। अंदर में देख रहल छी हवन कुंड सब। अच्छा, ई मूर्ति सब कतऽ लगायल जेतै? मूर्ति सब एही कंपाउंड में लगायल जायत। अच्छा, मतलब ई बाहर से जे छै से आदमी पहिले हवन कुंड में दर्शन करथिन, तकरा बाद जे छै से मूर्ति सबके परिक्रमा करैत, प्रणाम करैत, आ बाद बाकी मेला ठेला तऽ अपन पसरले रहतै। जी जी, तहिना तहिना पसरल रहतै मेला। ठीके कहली, बुझलियै अहाँके। कतेक जगह हमहूँ सब जगमे जाय पड़ै छै ने, जहन रिपोर्टिंग करै छै तऽ बहुत जगह जाय पड़ै छै। शुभ नाम? हमर नाम शिवम कुमार चौधरी भऽ गेल। बहुत बढ़िआँ, बहुत बढ़िआँ। देखा रहल छी हमसब लगातार जे छै से जे काज सब कऽ रहलखिन यऽ, हुनको सब संग हमसब बातचीत कऽ रहल छी। आओर देख रहल छियै पूरा कहबे केलथि यऽ जे चारू युगके जे छै से प्रतिमा एहिठमा विराजमान हेतै, आओर ओ प्रतिमाके जे छै से पूजन हेतै। लोकसब जे यज्ञ देखैके लेल एथिन तऽ ओसब जे छै से प्रतिमा दर्शन सेहो करथिन, मूर्तिके दर्शन सेहो करथिन। आ मूर्ति नहि कहियौन, एहि दुआरे कि जखन मूर्ति ओहिठमा स्थापित होइ छै ने, तऽ आदमी मूर्ति देखै लए नहि, ओ सीधा जे छै से ओ जे देवी देवताके प्रतिमा रहै छै ने, ओ सीधा हुनका साक्षात ओहिमे जे छै से अनुभव करै छथिन जे साक्षात वएह विराजमान छथिन। जेना अगर शङ्कर जीके प्रतिमा बनल रहै छै, आदमी शङ्कर जीके दर्शन करैके लेल आबै छथिन, तऽ ओ ई नहि कहै छथिन जे शङ्कर जीके प्रतिमा दर्शन, ओ शङ्कर जीके दर्शन करैके लेल आबै छथिन। तऽ एक एकटा चीज जे छै से अहाँ सबके लगातार देखा रहल छी। एखन एहि प्रकारके देख रहल छियै जे तैयारी जोर शोरसँ चलि रहल छै, दिन राति एक भेल छै एहिठमा तैयारी परमे चलै छै। किछु हवन कुण्डके कारबार सेहो चलि रहल छै अन्दरमे, जो भवन जे छै बनल। हम सहयोगीके कहबनि जे अहिना चालुए आबथि, आओर अहिना अहाँके देखाबैत चलै छी जे सभटा चीज देख रहल छियै जे सभटा जे बनल छै, सामने जे हवन कुण्ड छै। आओर एहि हवन कुण्डके अन्दरमे देख रहल छियै ईंट सबके कारबार एखनो चलिए रहल छै, आओर ओ सबटा चीज अहाँके देखाबैके प्रयास करै छी। ई देखियौ, ई फटकी, बाँसक फटकी लागल छै, आओर एहिसँ जे छै से अन्दरमे मानि लिअ परिक्रमाके लेल ई सुन्दर बनायल गेल छै। आओर अन्दरमे जे छै से एखन हवन कुण्ड सब बनि रहल छै, ताहिमे जे छै से ईंट जोड़ा कऽ ओकरा पूरा बकायदा ग्लेवासँ जे छै से सुन्दरसँ काज चलि रहल छै। हम चाहब जे सहयोगीके कहबनि आगू आबथि, आओर ओ हम अहाँके देखाबैके प्रयास करब जे कतेक सुन्दर एहिठामके जगह लागि रहल छै। आओर जँ जगहके हमसब बात करी तऽ अपार एहिठमा स्थान जगह छै। चूँकि मेला जखने हवन यज्ञ एतेक विशाल यज्ञ भऽ रहल छै, तऽ ओहिके लेल स्पेसो चाही बहुत बेसी, तऽ ताहिके लेल जे छै से पर्याप्त स्पेस हमरा सबके देखल जा रहल यऽ। अन्दरके जो हमसब बातचीत करी तऽ अन्दरमे हमरा सबके देखऽके लेल भेट रहल यऽ जे अहूठमा जे कारीगर सब छथि, जे मिस्त्री सब छथि, से सब जे छै से पूरा भिड़ल छथि हवन कुण्ड तैयार करऽमे। हम सहयोगीके कहबनि जे अन्दर आबथि, आओर एक एकटा चीज अहाँके हमसब देखाबैके प्रयास कऽ रहल छी। एक तरफ मजदूर सब जे छै से हवन कुण्ड खुनऽमे लागल छथि, आओर एक तरफ मिस्त्री साहेब सब जे छै से ईंट लऽ कऽ जोड़ाइ करऽमे लागल छथिन। हम कनि आगू आबै छी, आगू चलै छी, आओर आगू जे छै से अहाँके मिस्त्री साहेब सब सङ्गे किछु बातोचीत हमसब कोशिश करब जे करैके। ई देख रहल छियै सुन्दर ई हवन कुण्ड जे छै से एकटा बनि कऽ जे तैयार भेलै हन। हालाँकि एखन एहिमे बहुत काज बाँकी छै, लेकिन एकटा जे तैयार कयल गेलै हन प्रारूप, से अहाँके देखा रहल छी। ई कते बाय कते के छै? 3 बाय 3 के ई छै। ई 3 बाय 3 के हवन कुण्ड बनि कऽ तैयार भेलैए, आओर एक तरफ जे छै से एक आध मिस्त्री साहब बना रहलखिन यऽ। मिस्त्री साहब, कनि एक मिनट अहाँ सङ्गे बात कऽ सकै छियै? की नाम है? लालू कुमार। ई एखन कएटा बनि कऽ तैयार भेलैए? अखन तऽ दुइए गो बनलै हन। एक सए अच्छा, आइए तेरह गो हाथ बनलै। लगेलियै हन बनाबैमे? हँ, आइए हाथ लगलै हन। ई कए दिनमे ई जे छै से पूरा मानि लिअ 108 गो अहाँ सब बना देबै? आ देखियौ कए दिन लगै छै बनबैमे। अच्छा, एक हफ्तामे तैयार भऽ जेतै पूरा। हमसब चूँकि काज छै, देख रहल छी आओर आगू जे छै से एक तरफ मजदूर सब जे छै से खुनियो रहलखिन यऽ, ओहो चीज हम देखाबै छी। आओर तकरा बाद जे छै से एहिठामके कोनो जे एहि ब्रह्मचर्य आश्रमके पंडीजी सब छथि, हिनका संग हमसब पूरा विस्तृत रूपसँ बातचीत करब की केना हेतै एहि यज्ञमे, ओ सबटा चीज अहाँ सबके देखाबैके प्रयास करब। तऽ आउ आगू आओर आगू देखाबै छी अहाँके जे कई प्रकारसँ जे छै से अन्दरमे खुनैया भऽ रहल छै हवन कुण्डके। ई देख रहल छियै जे एहि समय जे छै से पूरा ओकर प्रारूप जे छै से खुनेलैए। एहिके अन्दर आब ईंटसँ ओ हवन कुण्ड बनायल जेतै। एक तरफ चारू कात जे छै से मानि लिअ मजदूर सब काज कऽ रहलखिन यऽ। की नाम अइ अहाँके? लक्ष्मण यादव। एहिठमा ई देखै लए एलियै यऽ? हँ, मधेपुरसँ। अच्छा, मधेपुरसँ। केहन लागि रहल यऽ? बहुत नीक लागि रहल यऽ। की अनुभव कऽ रहल छी ई देख कऽ जे ई विशालतम एहि पर जे प्रकारसँ जोर शोरसँ तैयारी भऽ रहल छै, ताहिमे केहन अनुमान अहाँके लागि रहल यऽ जे एहिबेरका एहिठामका यज्ञ केहन हेतै? ई तऽ हमरा बुझाइए विश्वमे सबसँ नीक स्थानपर भए रहल यऽ। बहुत नीक हैत, बहुत बढ़िआँ हैत। एहिसँ बढ़िआँ जग तऽ एखन सजावटेसँ बुझा गेल हन जे बहुत खर्चा लागतसँ भए रहल छै। ई सब बहुत नीक चीज छै। हमरो आरके बहुत प्रचार प्रसारमे लगल छी, ओन्नऽसँ सुनलहुँ हन तऽ एलहुँ हन देखै लए। अच्छा, मतलब प्रचार ई देखिए कऽ एखन तैयारिए भऽ रहल छै आओर वएह देख कऽ जे छै से आदमी सब आबि रहलखिन या तऽ जहन ई एहिठमा यज्ञ शुरू हेतै तखन तऽ आदमी कतेक एथिन कोनो थाहे नहि छै। हँ, तकर बाद तऽ बहुत अहाँके एहिठिन जगह नहि मिलतै। अहाँ जेहन बुझा रहल यऽ अनुमानसँ जे बहुत दूर दूरसँ सुपौल जिला आरसँ, सहरसा जिला आरसँ आदमी आयत एतऽ। हँ, से तऽ एहिठमा आबिते छथिन। हम सहयोगीके कहबनि जे हमहूँ अहाँके मधुबनी जिलासँ एलहुँ हँ। एक बेर मधेपुर अहाँके प्रखंडसँ। ऊपर कैमरा कऽ कऽ देखा देता जे बाहरके परिदृश्य तऽ अहाँ सब देखै छियै, लेकिन एक बेर कैमराके ऊपर कऽ कऽ जे देखा देता अन्दरके जे दृश्य बनल छै। ई एकटा अद्भुत पूरा बाँसके जे छै से बाँसके आओर गम्हारिके लकड़ी, जकरा सबसँ शुद्ध हमरा अहाँके यज्ञोपवीतमे एकर काज होइ छै, जनउ संस्कारमे, उपनयनमे, ओ गम्हारिके लकड़ी सब जे छै से हमरा सबके देखऽके लेल भेट रहल यऽ। आओर ओहि परमे ई पूरा ई जे छै से निर्माण भेलैए ई यज्ञशालाके। आओर एखन हमसब यज्ञशालामे छी आओर चलै छी आब बाहर। आओर बाहरसँ जे छै से किछु जे पंडीजी सब छथि हिनका सब सङ्गे हमसब बातचीत करब जे एहिठमा की केना विधि व्यवस्था छै। चूँकि बहुत रास चर्चा बाहर चलि रहल छै जे धीरेन्द्र कृष्ण शास्त्री जी सेहो आबि रहल छथिन। विभिन्न मीडियाके माध्यमसँ हम देख रहल हमसब देख रहल छी जे धीरेन्द्र कृष्ण शास्त्री आबि रहलखिन या तऽ कतहु इहो सुनि रहल छियै जे डी एम साहब एकर आदेश नहि दऽ रहलखिन या। चूँकि पटनामे जखन आयल छलखिन यऽ तऽ 12 लाख आदमी एक सङ्गे पण्डालमे पहुँच गेल छलखिन यऽ दर्शन करैके लेल, हुनकर कथा सुनऽके लेल। तऽ ओहि चीजके ध्यानमे राखैत एहिठामका जे डी एम साहब छथि से आदेश नहि दऽ रहलखिन यऽ। हालाँकि एहि बातमे कतेक सच्चाइ छै, की केना छै, एकर हम पुष्टि नहि कऽ रहल छी। चलै छी एक एकटा चीज बात कऽ कऽ स्वयं पण्डीजी सङ्ग अहाँ सबके देखाबै छी आओर के सब एहिठमा एथिन ओ सभटा चीज अहाँके विस्तृत रूपसँ देखाबै छी। तऽ चाहब वीडियोमे बनल रही आओर अपना परिवारके सङ्ग, अपना दोस्त महीमके सङ्ग वीडियोके शेयर कऽ ली। सभटा अहाँके हवन कुण्ड होइ, यज्ञ मण्डप होइ, जतेक बनै छलै हन एक एकटा चीज अहाँ सबके देखेलहुँ हन। आब हमरा सबके बीच महाराज जी छथि जिनका सङ्ग हमसब बातचीत करब। चूँकि जतेक मुँह ततेक रङ्गके बाहर बातचीत चलै छै। महाराज जी, सबसँ पहिने बहुत बहुत स्वागत अइ अहाँके। जी, जय श्री राम। बाहर हमसब चर्चा सुनै छियै, जेना कुम्भके बारेमे चर्चा चलै छै जे 144 सालके बाद जे छै से ई महाकुम्भ भेलै हन, तहिना चर्चा सुनै छियै जे मानि लिअ ई लक्षचण्डी महायज्ञ सेहो सौ सवा सौके सौ सालके बाद एना भऽ रहल छै। की केना छै? लक्षचण्डी महायज्ञ मिथिला क्षेत्रमे सौ 125 सालके बाद नहि भऽ रहल छथिन। लक्षचण्डी महायज्ञ जे छै से 1988 89के आसपास घोघडियामे जे छै से भेल रहथिन। आओर एतऽ दूटा यज्ञ छथिन, लक्षचण्डी महायज्ञ एवं अति विष्णु यज्ञ। तऽ ई दुनू यज्ञ जे छै से मानि लिअ दुए यज्ञ, ई दुनू यज्ञ हमरा लगैए जे छै से एक साथ दुनू दू यज्ञ। शिव शक्ति महायज्ञ जे छै बहुतो जगह भेलखिन आओर सहस्रचण्डी महायज्ञ एवं महारुद्र यज्ञ बहुतो जगह भेलखिन, लेकिन लक्षचण्डी महायज्ञ अति विष्णु यज्ञ जे छै से लगमा ब्रह्मचर्या आश्रमपर या मिथिला क्षेत्रमे एतऽ हमरा लगैए प्रथमे प्रथम भऽ रहल छथिन। एहि लऽ कऽ जे चण्डी सम्बन्धित जे भी कोनो यज्ञ होइ छथिन तऽ मानि लिअ सतचण्डी भऽ गेलखिन, सहस्रचण्डी भऽ गेलखिन, अयुतचण्डी भऽ गेलखिन, लक्षचण्डी भऽ गेलखिन, तऽ लक्षचण्डी महायज्ञ जतेक चण्डी सम्बन्धित यज्ञ छथिन सब विस्तार यज्ञ सबसँ पैघ यज्ञ लक्षचण्डी महायज्ञ छथिन। आओर विष्णु सम्बन्धित जे कोनो यज्ञ छथिन तऽ विष्णु यज्ञ, महाविष्णु यज्ञ आओर अति विष्णु यज्ञ। तऽ एतऽ अति शब्द जुड़ि गेलखिन, अति मतलब अनन्त होइ छै। तऽ ई जे दुनू सबसँ पैघ यज्ञ छथिन, ई एक साथ हमरा लगैए भारत वर्षमे कि प्रथम बेर एतऽ देखैमे आबि रहल यऽ। भऽ सकै छै एहिके बाद कतहु आओर भऽ सकैए, ई कहनाइ मुश्किल छथिन, लेकिन एतऽ एखन तक हमसब जतेक कोनो यज्ञ देखलहुँ, जतेक कोनो सुनलहुँ, ताहिमे लक्षचण्डी महायज्ञ अति विष्णु यज्ञ जे छै से एतऽ प्रथम प्रथम बेर भऽ रहल छै। महाराज जी, एकटा सवाल हमरा मोनमे आबि जाइए, मानि लिअ जिज्ञासा आबि जाइए, सवाल तऽ एकरा नहि कहल जाय, चूँकि विष्णु यज्ञ होइ छै, रुद्र यज्ञ होइ छै, लेकिन ई लक्ष्यचण्डी यज्ञके एकर की मानि लिअ अथी रहै छै, उद्देश्य की रहै छै? देखियौ, कोनो भी यज्ञ होइ छथिन तकर उद्देश्य मुख्य एकेटा कारण रहै छथिन जे मानि लिअ विश्व कल्याणार्थके लेल। यज्ञ यापन जे कोनो होइ छथिन धार्मिक अनुष्ठान, ओ विश्व समाजके कल्याणेके लेल होइ छथिन। आओर एतऽ जे अति विष्णु यज्ञ राखल गेलखिन तऽ एतऽ सीतारामके मूर्ति प्रतिष्ठा छथिन, तऽ सीताराम जीके विग्रह विष्णु सम्बन्धित विग्रह भऽ गेलखिन। एतऽ स्वयं विष्णु भगवानके सेहो प्रतिष्ठा छथिन, तऽ विष्णु भगवानके मूर्ति प्रतिष्ठा जहन होइ छथिन तहन विष्णु सम्बन्धित यज्ञ हेबाक चाही। आओर लक्षचण्डी महायज्ञ सेहो भऽ रहल छथिन, तऽ लक्षचण्डी महायज्ञ अपना क्षेत्रमे बहुतो दिनसँ नहि भेल रहथिन, तऽ एकर चर्चाके विषय रहथिन जे बहुत दिन भऽ गेलै तऽ लक्षचण्डी महायज्ञ हेबाक चाही। तऽ यज्ञ जे छै से विश्व कल्याणार्थके लेल भऽ रहल छै, तऽ कोनो एहिमे निजी स्वार्थ नहि छथिन। आओर एहि यज्ञसँ जुड़ल तऽ बहुत दरभंगा जिला, मधुबनी जिला छै, मिथिला क्षेत्रके बहुतो गाँव, बहुतो पंचायत छथिन, तऽ ई यज्ञ विश्व कल्याणार्थेके लेल भऽ रहल छै। महाराज जी, एहि यज्ञमे के सब आबि रहलखिन या? चूँकि चर्चा बहुत रास चलै छै, खास कऽ बागेश्वर धाम सरकार अर्थात धीरेन्द्र कृष्ण शास्त्रीके बारेमे सेहो सौंसे चर्चा चलि रहल छै जे ओहो आबि रहलखिन। आब एहिके लऽ कऽ बहुत रङ्गके अफवाह सेहो बाजारमे चलि रहल छै लोक सबके बीचमे, जे मानि लिअ केओ कहि रहलखिन ओ आबि रहलखिन या केओ कहि रहलखिन या नहि आबि रहलखिन या, तऽ एहिके लऽ कऽ विशेष जिज्ञासा लोकके सेहो मोनमे भऽ रहल छनि जे आखिर ओ ठीके आबै छथिन कि नहि। एहि यज्ञमे सर्वप्रथम जे छै से भारतवर्षमे अनेक सम्प्रदाय छथिन, तऽ मुख्य जे चारिटा पाँचटा सम्प्रदाय छथिन, तऽ हर सम्प्रदायके जगतगुरुके आगमन सेहो भऽ रहल छथिन। आओर सङ्गमे हमरा सबके जे बागेश्वर धाम सरकारके ओतऽ हमसब गेलो रहौं, तकर बाद जे ओसब प्रोग्राम देलथि, ताहि प्रोग्राममे तऽ तय निश्चित छै जे 11, 12, 13के प्रोग्राम निश्चित हुनकर ओ अपने ओसब केलथि जे 11, 12, 13के हमसब प्रोग्राम देब, लेकिन ओहिमे हमरा सबके बहुत सारा परेशानी छै, बहुत आय व्ययके खर्च सेहो छै, तऽ हमसब एखन प्रोग्रामके टारने नहि छियै। एखन प्रोग्राम निश्चित छै, हुनकर हेबे करतै। भऽ सकै छै अर्थके अभावके कारणवश हुनकर प्रोग्राम नहि भऽ सकैए, कैंसिल भऽ सकैए, ओ अलग वाली बात छै, लेकिन एखन 11, 12, 13के ओ प्रोग्राम देने छथिन। 3 दिवसीय कार्यक्रम हुनकर राखल गेल छै, आओर कैंसिल हेथिन कि की हेथिन ओ बादमे हमसब एकटा बात आओर सामने आबै छै जे मानि लिअ चूँकि पटनामे जहन आयल छलखिन या आओर 12 लाख पब्लिक ओहिठमा जमा भऽ गेल छलखिन या, तऽ ओहिके संज्ञानमे राखैत दरभंगाके जे डी एम साहब छथि से कहै छथिन जे मानि लिअ ओ भीड़ बढ़ैके कारण एतेक बड़का अथी अनुष्ठानमे हुनकर आबैके अनुमति नहि दऽ रहलखिन यऽ। चर्चा एहि बातके चलि रहल छै बाहर। देखियौ, हमसब डी एम साहबके लिख कऽ, जे हमर सचिव महोदय छथिन ओ सबटा कागज पर लिख कऽ हुनकर प्रोग्रामके बारेमे विस्तार कऽ कऽ देलखिन, लेकिन हमरा सबके ओतऽसँ कोनो एहन सूचना नहि भेटल जे हुनकर अनुमति या हुनकर अनुशासन हम नहि देब जे हुनकर प्रोग्राम अहाँ नहि कऽ सकै छी। तेहन हमरा सबके कोनो लेटर या पत्र नहि भेटल या कोनो समाद या कोनो फोन दूरभाषा केन्द्रसँ जे सूचना मोबाइलके माध्यमसँ कोनो सूचना एहन हमरा सबके नहि प्राप्त भेल जे हुनकर प्रोग्राम नहि हेतै। ताहिके लेल आइयो हम फोन केने रहियनि तऽ हमरा कहला जे छै से नहि नहि, जरूर हेथिन, एकर व्यवस्था कयल जेथिन। ओहिमे अगर अहाँके क्षेत्रमे जे छै से मानि लिअ थाना पड़ै छथिन, अगर थानासँ नहि सम्हरतै तऽ हमसब संज्ञानमे लेने छियै, एकर सबके व्यवस्था जरूर करब। तकर बाद जे छै से ओना हेतै की ई तऽ ईश्वरक हाथमे छनि, लेकिन हँ, एखन प्रोग्राम कैंसिल नहि भेलखिन, एखन प्रोग्राम छथिन, 11, 12, 13के प्रोग्राम देने छथिन। आ कल 1 तारीख 1 मार्चसँ जे छै से ई यज्ञ शुरू छै आओर कलश शोभा कलश यात्रा 28 तारीखके छै। कलश शोभा यात्रा 28 तारीखके नहि छै, 1 मार्चसँ जहन यज्ञ प्रारम्भ होइ छलै 1सँ 15 तकके, तखन बीचमे रहै 28 तारीखके, लेकिन एखन 1 तारीखके कलश शोभा यात्रा छथिन। 2 मार्चसँ लक्षचण्डी महायज्ञ शुरू छथिन, 2 मार्चसँ लऽ कऽ 16 मार्च पर्यन्त लक्षचण्डी महायज्ञ छथिन, 15 दिवसीय कार्यक्रम छथिन, आओर 1 तारीखके कलश शोभा छथिन। आओर अति विष्णु यज्ञ जे छै से मानि लिअ 11 दिवसीय कार्यक्रम छथिन, तऽ ई 6 तारीखके शुरू हेथिन आओर 16 तारीखके दुनूके सङ्गे पूर्णाहुति छथिन। मानि लिअ जे केओ दर्शक देख रहलखिन या अगर मानि लिअ हुनका किछु अहाँ कहऽ चाहै छियनि अपना तरफसँ तऽ कहि सकै छियै। हम सब दर्शकके या जे केओ भक्तगण छथिन, जे केओ यूट्यूबके माध्यमसँ सुनैत हेथिन, हम सबके लाइवके माध्यमसँ आमन्त्रित कऽ रहल छियनि, निमन्त्रण दऽ रहल छियनि जे सबगोटा यज्ञमे आबिकऽ तन मन धनसँ सहयोग कऽ कऽ यज्ञके कार्यके सेहो आगू बढ़ेथिन आओर अपना आपके एतऽ आबिकऽ सेहो कृतकृत करत। एहिके साथ अपन वाणीके विराम करब। बहुत सुन्दर। एखन हमरा सबके एक एकटा जानकारी महाराज जी स्वयं जे छै से देलथि यऽ। चूँकि बाहर जाहि प्रकारके बहुत रास अफवाह चलैत रहै, तऽ हमसब अहाँके कहने रही जे सीधा महाराज जी सङ्गे बातचीत कऽ कऽ एक एकटा बातके अहाँके पुष्टि कऽ देब। तऽ वएह चीज एखन महाराज जी लगमे हमसब बहुत रास जे हमरा सबके जिज्ञासा छलै, जे बाहरके बहुत रास प्रश्न आयल छलै हन, एक एकटा चीज अहाँ सबके बीचमे रखलहुँ। तऽ चाहब सब गोटेसँ जे वीडियोके अधिकसँ अधिक शेयर कऽ लिअ। एहिके सङ्ग जय मिथिला, जय हिन्द।